नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत ही टेस्टी कैरेमल केक के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। ई कैरेमल कस्टर्ड केक अछि, बहुत टेस्टी होइ छै, बच्चा सबके बहुत फेवरेट होइ छै आ बनेनाइयो बहुत आसान छै। सबसँ पहिले एकटा बर्तन में 3 चम्मच चीनी राखि कऽ एहिमे हम कनिक पानि राखि कऽ एहिके नीक जकाँ सँ पिघलऽ दै छी। चीनी पिघलला के बाद किछु देर तक चलेते पका लेबै तऽ एकर कलर अपने डार्क होइत जाइ छै। तऽ हम कनिक आओर डार्क कलर के लेल हल्का फूड कलर रखलहुँ हँ। फूड कलर एतऽ ऑप्शनल छै, अहाँ चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी। आ कंटिन्यू चलेते एहिके हम 2 मिनट के लेल पका लै छी। एहिके बहुत ज्यादा नहि पकायब, नहि तऽ ई तीतो भऽ जाइ छै। जब एकर हल्का कलर चेंज हेतै ताहिके बाद एहिके जमऽ ला छोड़ि देबै। एम्हर हम एकटा लोहिया में रखलहुँ हँ 3 पाव के लगभग दूध। दूध के पहिले से हम नीक सँ औंट लेने छलियै। आब एहिमे हम 3 चम्मच भरि कऽ रखलहुँ हँ चीनी, साथे 2 चम्मच राखि लेलियै कस्टर्ड पाउडर। कस्टर्ड पाउडर रखैत काल कनि ठंडे दूध में राखब, नहि तऽ ई गुठली बनि जाइ छै, नहि घुलैत रहै छै दूध में। आब एहिके कंटिन्यू चलैबते हम पका लेलियै 5 से 7 मिनट के लेल। देख सकै छी कनि गाढ़ा भऽ चुकल छै। आब एहिठाम हम गैस ऑफ कऽ देलहुँ हँ। एहिके कंटिन्यू चलैबते हल्का ठंडा होबऽ देलियै। ताहिके बाद एहिके हम राखि लै छी ई बर्तन में। एहिठाम ई चीनी के कैरेमल नीक से जमि गेल छलैया। ताहिके बाद ई कस्टर्ड जे छलैया से हम राखि लेलियै ई बर्तन में। एहिके कनि टैप टैप कऽ दै छी जाहिसँ कि नीक से बैस जाय। एहिके हम राति भर छोड़लहुँ हँ फ्रीजर में। ताहिके बाद बाहर निकालि लेलियै। आब एहि प्लेट के ऊपर राखि कऽ हम एना कऽ औम दै छी। देख सकै छी कते इजीली निकलि गेलै एहिमे सँ आ देखते कते टेस्टी लागि रहल छै। खाओ में बहुत टेस्टी बनल छल। एहिठाम ई कैरेमल कस्टर्ड केक बनि कऽ तैयार भऽ चुकल अछि खाय के लेल। एहिके हम एकटा चाकू के मदद से काटि लै छी। एहिठाम ई फ्रिज में कनि नीक से जमि गेल छै तऽ ई हल्का हार्ड भऽ गेल छै। जब ई कनिक ठंडा हेतै, रूम टेम्परेचर पर एतै तऽ एकदम सॉफ्ट बनि जेतै। ई कैरेमल कस्टर्ड केक बनेनाइ बहुत आसान छै आ बहुत कम सामान में बहुत जल्दी बनि कऽ तैयार भऽ जाइ छै बिना कोनो झंझट के। यदि रेसिपी नीक लागल है तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कऽ लेब आ यदि फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के सेहो फॉलो कऽ लेब। ई केक अहुना बच्चा सबके ब्रेकफास्ट में सेहो दऽ सकै छी, टिफिन में सेहो दऽ सकै छी। घर के बनल चीज तऽ अहुना बाजार के कम्पेयर में हेल्दी होइ छै आ सस्तो पड़ै छै। चलू तऽ आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ। ई वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद।